घरसँ निकलै छी मुँह झाँपि कऽ निकलऽ पड़ैया। हैं? बाबू, बाप रे। कतऽ जाइ छथिन? तोहर करेजी खाय लए जाइ छी, तोहर करेजी खाय लए। हँ। एना किया बाजै छथिन बाबू? है। कतऽ जाइ छथिन तऽ कथी पूछि देलियनि तऽ की भऽ गेलै? तू नहि पूछ हमरा, बुझलह? कोनो काजके लेल जाइ छी आ तू जे हमरा टोकि दै छह, हँ, तऽ बाँझ लोकके टोकनाइ जे छै ने, कोनो काजके सफल नहि हुअ दै छै। जहियासँ तू घरमे एलह हँ, बुझलह ने, हमरा शुभ नहि भेल हँ। जौँ जौँ समय बीतै छै तौँ तौँ हमरा किछु ने किछु घाटा लगिते अछि। है। बाबू, बच्चा जन्मेनाइ अपना हाथके बात थोड़ी ने छै। अगर अपना हाथके बात रहितै तऽ जते दिन राति ताना मारै छथिन हमरा कि हम जन्मा नहि दैतियै रहए बच्चा। अरे, बच्चा दुनियामे अबै छै या चाहे कोइ माय बनै छै तऽ भगवानके हाथमे छै ने। आँय? नहि, इंसानके हाथमे किछु छै? आँय, भगवाने जे दऽ देथिन रह तऽ कथी लए शादी बियाह होइतै? आँय, नहि लोग शादी बियाह तऽ करितै। शादी बियाह तऽ कऽ कऽ हम एलियै बाबू। आँय, तऽ भेलै धिया पुता। अगर अपने हाथके बात छलै तऽ भऽ गेल रहिते रहै ने। आइ गोसा कऽ हिनकर बेटो बाहर भागि गेलै। हँ, तऽ भागि गेल तऽ कथी लए भगला? आँय, वएह तऽ भगला तोहर मुँह देख कऽ। देखा ने, आँय, कते चिकन नौकरी प्रमोशन हुअवला छलै फैक्ट्रीमे सुपरवाइजरके, आँय, अखन तक मजदूरेमे काज कऽ रहल छै। कहैए बाबू, कोन मुँह देख कऽ एलहुँ, काजपर वापस भेलहुँ? प्रमोशन हुअवला छल, मैनेजर कहने छल प्रमोशन होगा तुम्हारा, आ गेलहुँ तऽ लेबरके लेबरे। तोरे दिया कहै छलह जे बझनियाके घरसँ निकालऽ। घरसँ तऽ हम नहि निकालबह, बुझलह ने, लेकिन जेना छै अपन एक कोनमे पड़ल रह। बाबू, हमहूँ इंसान छी, हम कोइ जानवर नहि छी। जखन तखन सब ताना मारैत रहै छथिन, एते हमरा गंजन करै छथिन ने। घरवला हमरासँ ठीक ढङ्गसँ बात करैए नहि, समाजमे निकलै छी तऽ कोइ हमरा एगो नीक बात कहैए? जखन तखन सब बझनिया कहैए। कमसँ कम ई माय बाप छथिन, इहो तऽ कमसँ कम हमरा साथ देथिन, खराब बात नहि कहथिन। एहि घरमे रहै छी बाबू, सब अहल टहल करै छी। कतहु जेथिन तऽ एक रत्ती हम नहि पुछबै, खाय लए हम नहि पुछबै तऽ के कहतनि हिनकरा? हे, कमासुत पूत जे रहै छै ने, तकरा बेसी मानदान होइ छै, आ जे कनिया धियापुता जनमबै छै, दादा दादीके शौख पूरा करै छै, तकर मानदान बेसी होइ छै। आँय, एते सुन्दर बेटाके तोरासँ हम बियाह कऽ कऽ, हँ, ओकरा गरामे घेघ बान्हि देलियै, घेघ बान्हि देलियै। ओहूठाम जे छै छौड़ा कहैए बाबू, अहूठाम सब हमरा जे हइ से, हँ, परोक्षमे, मुँहपर तऽ नहि कहैए, आ परोक्षमे हमरा ताना मारैए, दूसरा शादी काहे ने कर लेता है, दूसरा बियाह काहे ने कर लेता है, दूसरा बियाह। बाबू, दोसर बियाह करै लए जे ई सब तैयार छथिन तऽ जानै छथिन कि जे दोसर कनिया एतै तऽ ओकरा बच्चा हेबे करतै? केना, केना नहि हेतै? आँय? केना नहि हेतै? कोइ नहि केना जानै। नहि हेतै? हैं, कमी तोरामे छ? हैं, ऊपरेसँ लिखा के आयल छ जे तू बाझिन छ, बाझिन छ, सब दिन बाझिने रहबह, बुझल ने? ठीक। आ एकटा बात कहि दै, एकटा बात कहि दै छियह, मुँह लोक नीक चीजके देख कऽ निकलै छै घरसँ जे काज शुभ हुए। हम जे जाइत रही ने, एक ओहिना मुँह झाँपि कऽ निकलै छी। हमरा सामने नहि अइह, हमरा सामने नहि अइह, बाँझिन कहींके। हे भगवान, कोन जन्म के बदला हमरा से लै छी? सब ताना एक औरते के सुनै लए किया मिलै छै? बच्चा होने नहि होने सब अहाँके हाथमे छै परमात्मा, लेकिन एहि गंजन हमरा होइए। सैया डाही बेटवा डाही कहाँ चबा गेलै तोरा? सिया बेटा के चबा जेतियौ ने। हैं, हट घड़ी हमरा खाली टोला पड़ोसा पर जे नहीं जाइ छी तनी डाइन है बुढ़िया, डाइन है, डनिया बुढ़िया, केहन हो डनिया जे बुढ़िया। कथी हमरा बेटा हाँ। के छाल अखनी कएटा हमरा पोता पोती भेल हाँ। रहे, चाटली एकटा बेटा के, एकटा पोता देलियै। हाँ हम गे। चाहे तोही माता हाथ देने रहे हमरा बेटा। जेहन करम बेटा केली तेहन उगला हा देखलकौ। तू दोसर के दुर्छी दुर्छी करी तऽ अपने दुर्छी दुर्छी भऽ जेबे। अपना जे अपने गति भऽ हेतौ, जेबे। मरैत कला पिलुआ जे फड़तौ। हमरा हमरा पिलुआ पिल्लू पड़तै, फड़तौ हमरा बर बीच। हमरा नहि कहियो आब पड़तौ, ओ तो अपने बूढ़ झ- भेलै, केश पाकि कऽ ए। झुन्ना भए गेलौ, सोन भए गेलौ। अखने अखने हैं? आबो चेत कऽ के रह। नहि गे नहि, जब हम भरि गाँव के लोक सब हमरा डाइन कहबे करल तऽ छियै डाइन। सबके से के बेटा के मचोड़ के खाइ छी तब सारा देखै छी धऽ ने देबै। कलेजा केहन हाँ। दलगर छौ। रहबै किया नहि दलगर? तोरे दलगर नहि, सढ़ा तोरे नहि, गेल तोरे छी। नहि, तोरे बूढ़ नहि। भए गेलियै, मरै तोरे छै। नहि तऽ चचरी धचिया पर कथी के ज्यादा देखौ। लोकके खाना फुरै छै इएह दुख दल सबके की भऽ गेलै हन माथामे। अरे बच्चा होना नहि होना कि लोक सबके हाथमे, ई तऽ ऊपर वाला के हाथमे छै। कथी लए बोलैत जाइ छै? ये बोलबै नहि तऽ की करबै गे? देखै छी ने घंटी कटा के की दिमागमे फिरा गेलै हन। ओकर पुतोहुके बच्चा जे नहि होइ है ने, तेला बाझिन बाझिन कहै है, मारै है, पीटै है। कोइ बझिनिया छै, हमरा घरके ई कऽ देला, ओ केला, वंश नहि बढ़ै दै छै ई सब। अब बच्चा होना नहि होना कि लोक सबके हाथमे छै? ई तऽ ऊपर वालाके हाथमे छै, केकरा कहिया बच्चा हेतै। तऽ भगवाने ने बच्चा देतै आँय? अरे अपने से बोल धऽ लै छै लोक बच्चा। अरे भगवान देतै। अरे देर आ अन्धेर सब ऊपर वालाके हाथमे छै। देर ने एक दिन होबे करै छै, बुझलियै कि नहि? ओ तऽ बुझलियै, तऽ मारै छै कथी लए? बच्चा नहि हेतै तऽ मारतै? वएह ने हमरा समझमे आ रहल हन। बुझाइ छै सोच गलत छै तऽ ने। ई मरबाक नहि चाही। अरे नहि भेलै तऽ डॉक्टरसँ चेक करबाके जाके की बहुत दवाइ चललै हन। दुनियामे डॉक्टर से जाँच करबाबऽ। तऽ उएह ने कहै छियै, दुनियामे एते डॉक्टर छै, डॉक्टर से नहि देखबै छै। आब घरमे मारला से कुछो होतै? आ वैसे भी हम कहै छियै कि देखियौ, आजकल कथी नहि चललै हन, दुनिया एते से आगे से आगे बढ़ि गेलै हन। आँय, आ तऽ बेबी क्यूब जे होइ है का, सेहो के बच्चा हो रहलै हन, वैसे करवा दो। तऽ उएह ने कहै छै, बुढ़बा पागल छै। डॉक्टर से देखेतै, जहाँ जहाँ लोक पूछतै जे आ कतऽ से बच्चा जेतै ने छै। पैसा खर्चा करतै ने, आ पुतोहुके कहतै तू बाझिन छै, हमरा कुल खानदानके बढ़ै नहि दै छै। बताउ, आ ओकरा हाथमे छै, नहि होइ है तऽ कहीं ओकरा बेटेके खराबी होइ। तऽ उएह ने, तऽ दुनूके जाँच होइ छै। है ने, कहीं ओकरा बेटेके खराबी होइ। जाँच तब तऽ दुनूके कहै छै। आ घर से कहै छै बाझिन छै, तऽ बालियो के लोक ने कहतै, टोलो पड़ोसिन के लोक ने कहतै बाझिन? कहबे करतै। तब घरके लोग अवहेलना करे तऽ की टोला पड़ोसा छोड़ि देतै? ओ तऽ आओर कहतै बढ़ि चढ़ि के। अच्छा, कोइ बात नहि छै, जाइ छियै की जा। कतऽ जाइ छै? हम जाइ छियै कनि देखै लए दूरा दरवाजा। ठीक है, जो। माय, केहन घरमे तू हमरा बियाह कऽ देलही आँय? की भेलै? दिन राति बुढ़बा गारि दैए, मारैए, बात कहैए, गाँव समाजके लोक ओलहन दैए। ओतबे नहि माय, हमर घरोवला हमरा छोड़ि कऽ चलि गेलै बाहर। हँ माय, हमर जिनगी तबाह भऽ गेलै। केहन घरमे तू हमरा दऽ गेली, केहन घरमे दऽ गेली माय। कनिया, ये कनिया। हँ काका। की भेलै? केकरा से बतियाइ छी? कथी लए कनै छी? आँय? बैठू ने। कथी लए कनै छी? मायके फोन छलै, माय से बतियाइ छलियै। कनिया, कुछ कुछ सुनै छी अहाँके बारेमे जे अहाँके ससुर कहाँ दुन बड़ा गंजन करै है, मारै है, पीटै है, बाझिन बाझिन कहाँ दुन कहै है। आँय, आ घरोवला कहाँ दुन छोड़ि के भागि गेल है, सही बात छै? हँ काकी, सहिए बात छै। काकी, की कहिए, दिन राति हमर ससुर गंजन करै छै हमरा। हमर घरवला हमरा फोन तक नहि करै छै, ने हाल चाल तक पूछै छै। लड़ि झगड़ि कऽ भागि गेलै बाहर। जेने तेने सब बजनिया बजनिया कहै छै काकी। देखियौ कनिया, काने खीजे से कुछ नहि होय वाला है, बुझलियै? हमरा पास एकटा उपाय छै, अहाँ अगर करबै ने तऽ अहाँ बाँझपन से हमेशा हमेशा के लिए छुटकारा अहाँके भेट जायत। उपाय? हाँ, अहाँके भरि गोद जे है बेटा होत कोखिमे। काकी, कोन उपाय? हम बच्चा खातिर हम कोनो उपाय करै लए तैयार छियै काकी। कम से कम ई ओलहन उपरा के मोटरी हमरा माथ पर से हटि जेतै। तऽ एना उपाय हम नहि बतायब। जब तक हमरा साथे अहाँ सतबत नहि करबै, तब तक हम उपाय नहि बताबै वाला छी, बुझलियै? हाँ, एहि दुआरे कि अहाँके कहब, अहाँ हमर बात नहि मानब, कहीं मुकरि जायब, आँय, आ फेर टोला पड़ोसामे हल्लो कऽ देब। ताहि दुआरे हम चाहै छी कि हमरा साथे अहाँ सतबत कऽ लिअ, तकर बाद अहाँके उपाय हम बतायब। केहन सतबत काकी? अहाँ पहिले करबै, तकर बाद ने। कहू ने, हम करबै। बच्चा लए तऽ हम कुछ भी करै लए तैयार छी। तऽ ठीक छै, ठीक छै, कहू, एक सत। एक सत। दुई सत। दुई सत। तेसर सत। तेसर सत। ज्यों हम नहीं मानी। जब हम नहीं मानी। तो 80 कोस नरक में जाके गिरी। 80 कोस नरक में जाके गिरी। हाँ, देखू कनि, आब हमरा साथे सतबत कऽ लेने छी, आब जे हम कहै छी कान खोलि के सुनू। हाँ काकी, कहू। अहाँके बेटा चाही ने? हाँ। धिया पुता चाही, बाँझपन से मुक्त चाही। हाँ। अहाँ अपना सिया के मारि दियौ। मारि दियौ? हाँ। काकी, की बाजि रहल छी अहाँ? सिया के अहाँ मारबै, अहाँके गोद भरि जायत। देखू काकी, अगर से हमर मरि जेतै तऽ हमरा गोद कतऽसँ भरतै? ओ हम- अहाँके दिमाग आर सठिया ओ गेल? हम ना भरबै, अपना तंत्र मंत्र विद्या शक्ति से हम भरबै मंत्र। नहि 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 काकी, एहन बात नहि। ठीक एहन छै। बात हमरा से नहि होइवला। ठीक छै, तऽ नहि करू। गाँव घरके लोक सब बाजिन बाजिन कहबे करे है, ताना मारबे करे है, आ घरके लोक तऽ ससुर दिन डेंगना से पिटबे करैया, सिया छोड़ि के भागिए गेल है। आँय, तऽ जे करे से कर। हमरा पास तऽ एगो सलाह छल तऽ हम कहै लए एली। खैर, कोइ बात नहि, ओनाहितो सत बात हमरा से केने छी, 80 कोस नर्कमे जाके गिरब। जाइ छी हम, जाइ छी हम, नहि रहब ककरो। नीके बात हम कहै छी, ककरो अधला बात नहि कहै छी। ठीक कहै छै काकी। ओहिना भी हमर पति हमरासँ दूरे भेल छै। आइ हमरा अगर बच्चा नहि हेतै तऽ ओ तऽ आजीवनके लेल हमरा छोड़ि कऽ चलि जेतै या चाहे हमरा भगा देतै घरसँ। ओइसे भी हमर घरवला हमरा लेल मरले छै। काकीके बात मानि लै छी। काकी। हँ। अहाँ तऽ नाराज भऽ गेलियै। नाराज केना नहि होबै? हमर बात अहाँ मानलहुँ, कहलहुँ कि हम सतबत करै छी, जे अहाँ कहबै से करब, आ नहि बात मानबै तऽ मनमे दिक्कत तऽ होबे करतै ने, दुःख तऽ होबे करतै ने। कोइ बात नहि काकी, अहाँ जे कहबै ने हम करै लए तैयार छी। करै लए तैयार छियै? हँ, तैयार छी। कहली। हँ। अहाँके घरवला के कोनो शर्ट पैंट है पुरना? हँ, छै। उहेमे हम जोम खोम कऽ देबै ने। हँ। जोग ठोम कऽ देबै तऽ ओहिमे कऽ देबै तऽ अहाँके घरवला मरि जायत। कतहु होतै देश दुनिआँमे ने सचमे? तऽ मरि जायत। आ नहि तऽ कोनो कंघीमे ओकर केस उस होतै लागल, जैसे ओ बाबरी सीटैत होत, ओहिमे दुइयो चारि गो लट ओहिमे होतै ने, तऽ ओकरे हम जोग ठोम कऽ देबै तऽ मरि जायत। तऽ लेकिन हमर बच्चा भऽ जेतै ने काकी? एकदम भऽ जायत बच्चा, लेकिन हे याद राखब, ई बात ककरो नहि पता चलैके चाही, गाँव घरमे, टोला मोहल्लामे ककरो न। ना। इस बात सिर्फ हमरा आओर अहाँके बीचमे रहतै बात। काकी, एहि लए टेंशन अहाँ नहि लिअ। हमर जान चलि जेतै लेकिन हमर जुबान नहि खुलतै। अच्छा, तऽ ठीक छै, अहाँ चिन्ता छोड़ू। एनी अहाँके घरवला मरत, एनी अहाँके गोद भरत। तऽ काकी, ओ कपड़ा लऽ कऽ हम कतऽ आयब? कत्ता लऽ के एबै? हमर जे अड्डा छै, जनै छियै ने, सतखेलरा गाछीमे। अच्छा। ओते पर ने हम पूजै छियै, देवी देवताके ओते रखने छियै ने। अच्छा। जते भूत होय, प्रेत हो, चुड़ैल है, सबके ओते रखने छियै। कखन हम आयब काकी? हैं? कखन आयब? कखनी आयब? 12 बजे नेटी आयब। ठीक छै। पक्का 12 बजे। ठीक छै काकी। पहुँच जायब ओतऽ पर लऽ कऽ। ठीक छै। तकर बाद देखियौ केना अहाँ बाजपन से हमेशा हमेशा के लिए दूर भऽ जेबै, मुक्त भऽ जेबै। पढ़ाइयो भऽ कऽ हमरा लए कते सोचलखिन। केना नहि सोचबै? हम लोग के लिए भलाइए सोचै छियै, लेकिन सैया डाही बेटवा डाही से हमरा कहै कि डाइन छै, कुबरी बुढ़िया डाइन छै। उएह दसनी बुढ़िया जे है, दसनी बुढ़िया रूप सुनर, तेकरो पुतहु के 10 साल भऽ गेलै बियाह के, लेकिन धिया पुता नहि होइ छलै। हमही आशीर्वाद देलियै तऽ बेटा भेलै, आ बेटा भेलै से मरि गेलै। कोई बात ओकरो नहि। एनाहिते केने कोई छलियै। बात नहि काकी, हम बजनिया पक छोड़बै लए ना। हँ। सिया मरो, जे भी मरो, मारै लए हम तैयार छी, लेकिन हमरा बच्चा चाही। ठीक छै, तऽ चलि आयब टाइम पर। ठीक। ठीक छै, हम चलै छी। ठीक छै। चलै छी कन्या। बाप रे बाप, काकी कते बढ़िआँ बात हमरा कहलखिन। कोई बात नहि, हम जाइ छी शर्ट जेम्हरे जाइ छी लोक एकेटा बात। हँ, की भेलऽ दादा? नहि बनलऽ? नहि बनबऽ दादा? घंटी बुआ, कतऽ गेल गोर छलियै? लगै छियै। खूब नीके रहू, नीके रहू, नीके रहू। खेते पथार दिस गेल छलहुँ, कहलहुँ जे घर पर कते काल रही, कनि जाइ छी। हँ। हँ, तू कतऽ गेल छल? हमहूँ गेल छलियै, कहलियै ओना माथा जाइ छियै कनि घर। अच्छा। हम अच्छा। चलि गेलहुँ कोनो खेते तेते, हमहूँ घूमऽ लगलहुँ, कोनो बात बुझऽ लगलहुँ। हँ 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 एकटा बात कहै छी बुआ। की? कह। तऽ किया नहि कहबै? आहिरो बा, हमरा तोरामे कोनो तरहके भेदभाव अछि? कहलहुँ, हँ। ओ अहाँके पुतोहके जे धियापुता नहि होइए। नहि पूछ, नहि पूछ, नहि हेतै। नहि ओहि हेतै? बझिनियाके नाम नहि ले। ओकरे दुआरे तऽ जतऽ जाइ छी, हँ, चौक चौराहा जेनाइ छोड़ि देलहुँ। सब एकेटा कहैए, बेटाके दोसर बियाह कऽ ले, बेटाके दोसर बियाह कऽ ले। सुनियौ ने। हँ। ओहिना हमरो पुतोहके नहि होइ छलै। हँ। धियापुता नहि होइ छलै। अच्छा। अहिना लोग हमरो कहै, तऽ वएह कुबरी बुढ़िया नहि यऽ डनियाही? हँ। वएह हमरा बेटाके पुतोहके माथा हाथ देने रही, तब पोता भेलै हमरा। आ पोता तऽ भेल, बेटे मरि गेल। से तऽ बुझल अछि। बुझलियै ने, इएह माथा हाथ देने रहै हमरा पुतोहके। कुबरी? हँ, डनियाही। ओ तऽ डाइन छै। वएह माथा हाथ देने रहै गौ हमरा पुतोहके, तब भेलै एकटा पोता। आ पोता भेल तऽ बेटे दुनिआँसँ चलि गेल। की कहब, आब ओकरासँ लाट बाट केने छी। बड़का दुःख हमरा देने यऽ। कथी लाट बात के लाट बात के? अहाँके पुतोह। हमर पुतोह? हँ गौ बाबू, नहि बुझलियै? हँ, अहाँके पुतोहके एकदम घर्रा केने यऽ। हमरा एकटा बात, ई सब जे तू कहला जे ओ हाथ देलक तऽ हमरा बेटा भेल, ई भेल ओ भेल, हम एहिपर विश्वास आइ गे? बड़का बड़का डॉक्टर बैसल छै। आँय, एहि डॉक्टर जे कहि देलकै कि एकरा धियापुता नहि हेतै, आँय, तऽ ओ कोइ हाथ दऽ देतै तऽ ओ धियापुता भऽ जेतै? देखियौ बा, आ हमरा डाइनके हाथ देने कतहु धियापुता होइ देखियौ छै? बा, सब कतहु किछो केलियै नहि भेलै हमरा पुतोहुके बच्चा। आ उएह देने रहै कुबरी डनियाही बुढ़िया। हट। माता हमरा पुतोहु ठीके कहै छी बा, तब ओ एकटा पोता भेल। किछुसँ किछु बजैत रहै छै तहूँ। आ उएह की शंखा लगल, पोता तऽ भेल आ बेटे मरि गेल। तऽ हमरा अङ्गनामे जाइ छै कुबरी बुढ़िया? गौ बा, अहाँ पुतोहु से बड़ संगत। हे एते भगवान, भरि हे ठेहुन। भगवान, अहाँ पुतोहु से खूब रहैया, सएह कहलहुँ, हम जाइ हँ छी। तऽ छै कथी? डाइन सिखतै, डाइन सिखतै आओर हँ, कथी करतै? आब अहाँके दिमाग आँय? चलि आयल। धिया पुता तऽ ओकरा हेतै नहि। धिया पुता तऽ डॉक्टरे कहि देलकै जे एकरा बाँच छै, एकरा नहि धिया पुता हेतै। एकरामे नहि हेतै? हँ। तऽ ओ की देतै? आँय, तऽ ओ कतबो आशीर्वाद देतै, एक बेर नहि 100 बेर माथा ठोकै। नहि देखै छियै एहि अङ्गनामे हरदम दिन तो राति कहि जाइए। तो कहि देलन हमरा? हँ, चेत कए लेब। हम तऽ हैया दुखा मारल बौआइ छी, हैया देखै छियनि दशा बगऽ जाइ छी कनि। हम कनि जाइ छी गाम। सुनू ने, हमर नाम नहि कहबै, हमरा डर होइए ओकर। नहि नहि, तोहर नाम किया कहब? हँ। नहि कहबै तोहर नाम। हम जाइ छियै कनि जो, माथा। जो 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 जो। बाप रे बाप, की भऽ गेलै हन? ओ डेनिया से गेलै हन अथी बच्चा लिबे लए। हे भगवान, ओ बच्चा डेनिया देतै? डेनिया तऽ सवेरे सकाल सोधि के खा जेतै सीधा। गंडी काका। कथी बक बकै जाइ छै रो? अरे हम कथी बकबका जायब, सुनलियै हन कि तोरा घरमे डाइन पैदा होय वाला छ। हमरा घरमे? हँ। हे तोरा, कथी बजै छै रौ? आँय, कथी बजै छै? हमरा घरमे कथी लए डाइन पैदा हेतै रौ? हेतै कोना नहि, जब तोहर पुतहुआ के बच्चा नहि होइ छ, ओहि कारण तू बेइज्जती कर सक पुतहुआ के। हाँ। ताना मार सक कि बझिनिया छी अहाँ, हमरा घर कुल खानदान के नहि बढ़े दै छी, तऽ उएह उएह कारण से ओ की केलकै हन, कुबरी बुढ़िया नहि छै अपना गाँवमे? हँ, कर तेकरा कर से हँ, तेकरा से जोग टोन करवा के आ कोइ हमरा बच्चा दिअ। आ इहो सुनलियै हन कि तोरा बेटा के मारि के आ तब गोद भरतै। हे भगवान, हे दिमाग तिमाग खराब भऽ गेलौ यऽ। अरे गाममे तऽ ओहिना जे छै ने अंडाके बच्चा बनैत रहै छै, बुझली ने? हो, अंडा के बच्चा गाँव में नहीं बनै छै, जे हम कान से सुनलियै हँ, जे लोक सब कहै छै सएह बात अहाँके हम सचेत करै ला एलहुँ यऽ। पुतौआके सम्हारि लिअ, नहि तऽ बेटा से हाथ धो लेब। पुतौआ गेल हन पगला, ओ बच्चा लिए के चक्कर में कुछ भी देख, करत। सुन सुन, जखन हमरा बेटेके मारि देतै तऽ बच्चा कतऽसँ हेतै? कतऽसँ हेतै ओकरा? आँय, आ ओहुना ओ बाझिन छै। सुना सुना, कतऽ से जैन जोगी जे होय ना, हाँ। अरे ओ बड़ा खराब होय, तंत्र मंत्र केकरो कोइ सुरैख के आ तोरा पुतहुआ के दऽ देता तंत्र मंत्र से, आ उएह डेनिया वाला बच्चा बुझै छै अखन केहन होय है, केहन होय है। अरे हमरा दिमाग नहि खराब कर, हमरा दिमाग नहि खराब कर। जेम्हर जाइ छी लोग एकेटा बात कहैया, तोहर पुतोहु जे छै डाइन सीखै छ, डाइन सीखै छ, डाइन सीखतऽ पेटमे बच्चा आनतऽ, फल्लाँ करतऽ, चिल्लाँ करतऽ, ई ओ दुनिया भरके, आ तोहूँ सएह बात कहै छै। एकदम सही सही बात कहै छी यार। एक गाँवमे की भेलै पता यऽ? एगो लड़कीके बच्चा नहि होइ छलै, तऽ ओकरा खूब ताना मारै छलै, तऽ ओ डेनिया लग गेलै, तऽ डेनिया की केलकै, अपने ही बेटीके कोखि सुरैख लेलकै आ ओकरा दऽ देलकै, ओकरा कोखिमे दऽ देलकै बच्चा। जो आ ओ बच्चा पैदा तऽ जो भेलै जो मगर बचलै नहि, मरि जो गेलै। ने ई सब सुनल सुनायल बात हमरा नहि कह, बुझली ना? बुझ तंग आबि ठीक है, हम गेलहुँ जाइ हँ। छी। नहि विश्वास करबह ने तऽ पछतेबा एक दिन। जाइ छी। पछतेबा एक जाइ छी एक दिन, हम सचेत कऽ देलियै हन तोरा। तोरीमे सबटा लोक एतबे बात कहैया। अच्छा, सच्चाई पता लगबै छी। भौजी, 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 बुझा घरेमे रहै छियै हमेशा? कुछ काम करै छलियै। की बोलू, बैठू ने। काम करै छलियै? हँ हँ की कोनो काम बोलू हँ कोइ काम छलै ताहि दुआरे आयल छलियै कोन काम कुछ सुनली हँ अहाँ दिया सुनली हम हमरा हँ ताहि दुआरे एली की सुनलियै कुबरी बुढ़िया जे छै से डाइन छै ने कुबरी बुढ़िया डाइन छै तऽ ओहिसँ हमरा कोन मतलब छै तऽ ओ तऽ बुझलियै मतलब नहि यऽ लेकिन अहाँ सुनलियै जे डाइन सीखै छियै के कहलक ये आँय कोन सा डाइ भैया डाइ एहन खिस्सा कहलक हन से कहू बहुते तऽ लोक कहलक बहुते हे खबरदार देखो मे एक रति कह जाता बात केहन बाजै छै छोट मुंह बड़ी बात आँय आइ एला शरम एक रति भेल कि नहि भेल अहाँके से कहू तऽ। हमरा कथी के लाज शरम अहाँके होय के चाही लाज शरम हमरा नहि लबर लबर नहि करे से कहि देलियै हन आँय सुनलियै ननैद के तऽ मानै नहि छियै कहै। घर मे आबै छै इज्जत दै छै तकर कथी माने तोरा जे मन मे एतऽ से तू बैठ तऽ देबो हम भौजाइया मान के नहि एलियै नीक बात कहै लेल नीक बात कहै हम लेल एलियै दुश्मन बनि कऽ थोड़े हाँ एते दिन बाज रहियै आब डाइन भऽ गेलियै सबके सिया बेटा के खैबै भाय बाप के खैबै सबके उसर उसरहंडी करबै आब है ना एते दिन से तऽ बजनिया बनल रहियै तऽ सौंसे गाँव के मंग मर्दबा ताना मारै छै आब आइ दिन से डाइनिया लऽ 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 के खिस्सा कहती तऽ अहाँ सीखै छै तब ने दुनिया के लोक कहलक आ के कहलक ये कोन मर्दबा मगी बजल के मगी मर्दबा के बजैया तकर नाम कहू ने अहाँ नहि सिखबै डाइन तऽ अहाँके कोइ कहत डाइन नहि ए, कथ- सिखबै की भेलै, की लबर भेलै? लबर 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 करै लए चलि एतऽ बाबा की भेलै चुनमुन बाबा कुछ सुनलियै ने भौजी के बारे में की कहलकै आदमी सब की जे कुबरी बुढ़िया नहि है हँ ओ डाइन छै ओकरा से डाइन सीखै छै भौजी ओहे बात कहले तऽ हमरा से देखे लड़ाई करे लग तोहे सिखैत हबा तोरे मियाँ सिखैत हता तोरे भौजाई सिखैत हता बुझलक कि नहि हमरा घर में सिखती के तऽ हमरा घर में हल्ला नहि रहै सिखती तोरे तऽ तोरे हल्ला होइ छै अपना घर के टेटर सुझबे नहि करता केकरो आय तऽ हमरा अंगना में खिस्सा पसार टेटर नहि छै टेटर नहि छै बड़का टा गोला छै एतेटा लोक कहै छै गोला छै तऽ तोरी में चपा के मरि जा तू गोला छै तऽ यानी तू डाइन नहि सीखै छह आ के कहलकै आँय? के कहलकै हम डाइन मतलब एकटा बाज छ आ ताहि पर से आब डाइन भऽ जेबह सबके बाज खेने छै। फिरबह भरि दिन आबै छथिन मारै छथिन गारि दै छथिन हरदम आ उल्लू धुतू कयने रहै छथिन आब इहे कर्म हमरा बाकी रहै इहे एगो आब जोड़ने बाकी तऽ की करै लए आबै जोड़ छौ देतै। नहि नहि ओ बुढ़िया जे तोरा अङ्गनामे बार बार अबै छ हमरा परोक्षमे बार बार आ एते लोक जे हमरा रास्ता पेड़ा कहैया आ केकरा अंगना के नहि जाइ छै केकरो लग कोइ जाइ छै तऽ ओ जे चोर रहै छै तऽ ओहो चोरे भऽ जाइ छै कोइ छिनार रहै छै तऽ ओहो छिनारे हे भऽ जाइ छै जब बुझै छ आँय? जब तू बुझै छ कि ओ हकल डाइन छै आँय ओ जकरा किछु बाजि दै छै जकरा ओहिठाम उठक बैठक रहै छै तऽ ओ अपना फायदाके लेल उठै बैठै छै हँ तऽ जकरा लग बैठैत हेतै तकरा लग जकरा सिया बेटाके खाइत हेतै तकरा जकरा ओ उसरंग करैत हेतै तकरा हमरा लए बड़ नीक छै हमरा लए बेचारी बड़ नीक छै हमरा लग आबै तऽ तो डाइन सिखबा डाइन सिखबा के तो कहलकै डाइन सिखबा? आँय आ के कहलकै डाइन आ डाइन सिखा के चलि जा नैहरमे सिखिया ओहिठाम हँ, अपना बाप सिखबै। भायके हम खइहा सिखबै जब आबी कहिते छथिन जे डाइन सिखै छै आ सौंसे गाँवके मौगी मर्दबा कहिते छै डाइन सिखै छै हम सिखबै जकरा जे समझैके छै समझ